सोम दिन हिन्दू धर्मावलम्बी सब माता सरस्वतीके पूजा आराधना केलनि अछि। बसंत पंचमी के दिन में सरस्वती माता के पूजा करबाक परंपरा रहल अछि। मान्यता अछि जे बसंत पंचमी तिथि के दिन विद्याक अधिष्ठात्री देवी माता सरस्वतीक प्रादुर्भाव भेल रहनि। ओना सरस्वती के जे शब्द के अर्थ खोजबै तऽ सरस जोड़ वतीसँ सरस्वती बनै छै। सरसके अर्थ मिठ बोलीसँ परिपूर्ण, मिठ रससँ परिपूर्ण आ वतीक अर्थ गुणसँ परिपूर्ण होइ छै। अर्थात एहन देवी जे सरस भाषासँ परिपूर्ण छथि, जिनका भाषाक देवी सेहो कहल जाइत अछि। एना कही जे भाषाके अधिकारिणी देवीके रूपमे सरस्वतीके कहल गेल छै। ओना वेद सबमे सरस्वती नदीके सम्बन्धमे उल्लेख सेहो छै। ओना अखन कतेक गोटे मानै छथिन जे ई मिथक मात्रे छै, तथापि धर्म ग्रन्थ सबमे सरस्वती नदीके उल्लेख सेहो छै। अर्थात सरस्वतीके अर्थ पानिसँ भरल नदीके रूपमे सेहो कतेक गोटे अर्थे अबै छथिन, अर्थ लगबै छथिन। ओना विद्यार्थी जीवनमे सरस्वती पूजाके सबसँ विशेष महत्व छै। विद्यार्थी सबके लेल ई एकटा बड़का पाबनि छै। जतेक विद्यार्थी सब सरस्वती पूजामे सहभागी होइ छथिन हुनका सबके सरस्वती वन्दनाके सेहो ओतबे महत्व छै। जेना एकटा सरस्वतीके वन्दना छनि जाहिमे हुनकर 12टा नामके उल्लेख छै। सरस्वती माया दृष्टा वीणा पुस्तक धारिणी हंसवाहिनी संयुक्ता विद्यादानम करो तुमे प्रथमम भारती नामा द्वितीयं च सरस्वती तृतीयं शारदा देवी चतुर्थकम हंसवाहिनी पंचमंतु जगन्माता खष्टमम बागेश्वरी तथा सप्तमम कुमारी चैव अष्टमम वरदायनी नवमम बुद्धिदात्री च दशमम ब्रह्मचारिणी एकादश चंद्रघंटा द्वादशै भुवनेश्वरी द्वादशै तानि नामानि त्रियसंध पठेन नरः जीवाग्रे वस्ते तस्य ब्रह्मरूपा सरस्वती कहल जाइत छैक। एहि मंत्रके उच्चारण केलासँ माता सरस्वती मुख पर वास करै छथिन। ओना एहिमे 12टा नामके उल्लेख छै, 12 नामके अलग अलग अर्थ छै। जेना भारतीक अर्थ भाषा होइ छै, सरस्वतीक अर्थ भाषाक अधिष्ठात्री देवी भेलखिन, शारदा देवी भाषाके लिखित रूपके रूपमे कहल जाइ छै। तहिना जे चर्चा करबै हंसवाहिनीके अर्थ जे विवेक पहुँचा कऽ भाषाके प्रयोग करऽ सिखबै छथिन, जगन माता भाषाक शक्तिसँ नया संसारक निर्माण करऽके शक्ति प्रदान करऽ वाली देवीके रूपमे कहल गेल छै। बागीश्वरीके अर्थ भाषासँ ऐश्वर्य आ सृष्टि प्रदान सुख समृद्धि प्रदान करऽ वाली देवी कहल गेल छै। कौमारीके अर्थ पवित्र उन्नति प्रदान करऽ वाली देवी, वरदायिनीके अर्थ शक्तिके सफल जीवनके रूपमे शक्तिके प्रदान करऽ वाली देवीके रूपमे परिभाषित कयल गेल छै। एहि सबके जँ सरस्वती माताके नामके ई 12 नामके उच्चारण केलासँ विद्यार्थी सबके लेल बहुत फायदाकारी होइ छै, धर्म ग्रन्थ सबमे कहल गेल छै। सङ्गे सरस्वतीके मातृशक्तिके रूपमे सेहो पूजा कयल जाइ छै। मातृशक्ति एहन शक्ति जे जाबै धरि अहाँ संसारमे एलहुँ आ चलऽके अपना टाङ्गपर चलऽके शक्ति जा धरि नहि अछि ता धरि माय जे होइ छै से शिक्षा प्रदान करै छै अपना धियापुताके, बाल बच्चाके। तऽ मातृशक्तिके रूपमे सेहो सरस्वती माताके पूजा आराधना कयल जाइ छै। सबसँ बड़का बात जे सरस्वतीके भाषाके सफल आ सुन्दर प्रयोग करऽके शक्ति प्रदान करऽ वाली देवीके रूपमे कहल जाइ छै। जँ यदि भाषाके सुन्दर आ सफल प्रयोग करऽ अहाँमे नहि शक्ति अछि तऽ अहाँ सफल जीवनमे नहि भऽ सकै छी। तैँ भाषाके सफल आ सरल प्रयोग करऽके सेहो ई सरस्वती पूजा सिखबै छै। सरस्वतीके वाणीके देवी कहल गेल छनि। जखन भगवान ब्रह्मा जे ई सृष्टिके रचयिता छथिन, हुनका सृष्टिमे स्वर भरऽके लेल कहलखिन तऽ ओ अपना वीणासँ सृष्टिमे चराचर जगतमे वाणी प्रदान केने रहथिन सरस्वती माता, जाहिके बादमे चराचर जगतमे वाणीके विकास भेलै। हम अहाँ जे शब्द बजै छी, इएह माताके कारणसँ ई शब्द प्रदान हुनके कारणसँ भेल छै, कहल जाइ छै। सङ्गे एकटा ई जे भाषाके जे बात केलहुँ हँ, जे भाषा सरल आ सफल रूपमे आ सुन्दर रूपमे प्रयोग करबाक चाही, जे ई सरस्वती माताके नामसँ पुष्टि करै छै। तऽ अल्बर्ट आइंस्टाइन आजुक युगमे के जे बहुत बड़का वैज्ञानिक रहथिन, ओ बजने रहथिन, "the word create the world"। हुनकर ई जे उक्ति रहै, इएह चीजके संकेत करै छै। अर्थात सरस्वती पूजाक अर्थ भाषाके पूजा एक किसिमसँ सेहो कहि सकै छियै। भाषा सुन्दर आ सफल रूपमे प्रयोग करऽके लेल ई माता सरस्वतीक पूजा सब गोटेके शिक्षा प्रदान करै छै।